प्रणाम करै छियै सब गोटेके। मिथिला भनसाघरमे अहाँ सबके खूब खूब स्वागत छै। आइ हम अहाँ सबके बीचमे साबूदानाके खीरके रेसिपी लए कऽ आयल छियै जे बहुत ही स्वादिष्ट बनतै। बहुत गोरेके ई शिकायत रहै छै कि साबूदानाके खीर हम बड़ मेहनतसँ बनबै छी, लेकिन खायमे नहि बढ़िआँ लागै छै, फाटि जाइ छै खीर अन्तिम समयमे जाकऽ, जेना चीनी दै छियै कि फाटि जाइ छै। तऽ आइ हम अहाँ सबके सामनेमे इतना आसान विधिसँ साबूदानाके खीर बनेबै जे बनि गेलाके बाद ओ फटतै नहि, चीनी डालैके बादो नहि फाटतै आओर बहुत ही स्वादिष्ट बनतै, बिल्कुल रबड़ीके तरह लागतै हमर बनायल ई साबूदानाके खीर। चलू तब चलै छियै मिथिला भनसाघरमे साबूदानाके खीर बनाबै लेल। खीर बनबै खातिर अपना सबके एतऽ एक बॉल साबूदाना लिअ पड़तै। वजनमे ई 150 ग्राम साबूदाना छै और सबसे बड़का वाला दाना छियै साबूदाना के। एकरा जे छै से दोसर बर्तन में राखि कऽ पानि से बढ़िया से धोइ देबै। आ इएह कटोरी के मेजरमेंट राखब, जे कटोरी से अहाँ लेब ने साबूदाना नापि कऽ, उएह कटोरी से मेजरमेंट राखब। ओहि से एक कटोरी फेर चीनियो लागतै, ओही कटोरी से एक कटोरी पानियो लागतै लोहिया में जब गरम करबै तब। तऽ एकरा जे छै से बढ़िया से पानि से हमसब धोइ देबै आ धोइ कऽ ई पानि के फेक देबै। आ फेर एहिमे फ्रेश पानि दए कऽ आ झाँपि देबै, 2 घंटा छोड़ि देबै। बेसियो छूटत ने तऽ कोनो दिक्कतके बात नहि। आ डबल पानि देबै, कमसँ कम जितना साबूदाना छै ओहिसँ 2 गुना पानि देबै, किया तऽ फूलि कऽ ऊपर भए जेतै। तऽ ओकर बाद 2 घंटा ई फूलल छै आ एने जे छै से वएह कटोरीसँ नापि कऽ एहिमे जे छै से लोहियामे पानि देलियै, पानि ताले हेबे खदकै छै। आ साबूदाना देखियौ कते बढ़िआँसँ जे छै से फूलि गेल छै, या दबै छै। अपना सबके साबूदाना खूब एकदम परफेक्ट फूलल छै। इधर जे पानी खोलै छै ओ पानिमे के धए देबै आ दए कऽ मीडियम आँच पर एकरा जे छै से चलेबै। आ मीडियम आँच पर अपना सब एकरा चलेबै, तब तक चलेबै जब तक जे छै से ओ ट्रांसपेरेंट नहि भए जाय। आर एकदम मीडियमे आँच राखब, आँच तेज राखब तऽ पानि जल्दीसँ सूखि जेतै, साबूदाना सिझतै नहि। आ आब जे छै से एहिमे हम 1 लीटर दूध दए रहल छी। 1 लीटर दूध दए कऽ आ एकरा जे छै से फेर बढ़िआँसँ चलबैत रहबै। आ कात कातमे जे लागतै ने दूधके छाली, तकरा छोलनीसँ छोड़ा छोड़ा कऽ आ खीरमे मिलेने जायब, कातमे लागल नहि रहऽ देब। इएह जे चारू बगलसँ खुरैच खुरैच कऽ देबै ने, इएहसँ एतै रबड़ीवला स्वाद। आओर 150 ग्रामके आसपास हम एहिठिना चीनियो लेलियै यऽ। तब आब ई स्टेजमे जे गाढ़ा भए जेतै एतेक खीर, तब अपना सब चीनी दए देब। आ चीनी दैके बाद जे छै से एकरा चलेबै। चीनी दैके बाद खीर कनिटा आओर पातर भए जाइ छै, तऽ 10 मिनट एकरा आओर चलेबै। आओर चलबैत चलबैत ई कनिटा आओर गाढ़ा भए जेतै, तब जे छै से एकरा उतारि देबै। आओर जितना गाढ़ा चाही ओहिसँ कनिटा बेसिए पतरगर राखबै, किया तऽ ठंडा हेतै तऽ ओ आओर सुखतै। चावल आरके खीर जितना सुखै छै ने, ओहिसँ कनिटा बेसिए सुखै छै साबूदानाके खीर, तऽ कनिटा बेसी गिलगरे राखबै, जाहिसँ जे छै से ई परफेक्ट हुए, खाय कालमे एकदम सही मिले हमरा सबके। तऽ देखियौ ई स्टेजमे चलि एलैए, बहुत अच्छी तरहसँ पाकि गेलैए, दूधो गाढ़ा भए गेलै। तऽ अपना सबके खीर जे छै से लगभग लगभग आब तैयार भऽ गेलै। तऽ दबाके देखलियै तऽ सब ठीक छै, देखियौ बढ़िआँसँ जे सीझ गेलैए, खूब बढ़िआँसँ देखियौ एकदम ट्रांसपेरेंट भए गेलै, यही एकर पहचान छियै। तऽ ट्रांसपेरेंट भए गेलै, बिल्कुल खीर बनिके तैयार छै। आब एहिमे 1 चम्मच एकदम शुद्ध घी एहिमे डालि देब। आओर हम तऽ एहिठिना ड्राइ फ्रूट नहि डालि रहल छियै, किया तऽ एहि खीरमे हमरा सबके परिवारमे नहि छै पसन्द ड्राइ फ्रूट देनाइ, नहि बच्चो सब पसन्द करै छै तऽ नहि देलियै। या अहाँ सबके यदि पसन्द हुए तऽ दियौ। खीर बनिके तैयार छै, आब उतारि देबै आ परसबै आ सब खेबै। बड़ बढ़िआँ खीर बनल छै, बहुत स्वादिष्ट खीर। देखलियै ने, नहि ने फाटलै, नहि पहिने फाटलै चीनी दैसँ, नहि चीनी दैके बाद फाटलै। कितना स्वादिष्ट, कितना रबड़ी जैसन खीर बनल छै, बहुत स्वादिष्ट छै। अहाँ सब जरूर बनायब ई खीर और हमरा बतायब कि केहन बनलै। यदि पसन्द हुए तऽ लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू, हमर पेजके लाइको करू। फिर मिलबै अगला वीडियोमे अगला रेसिपीके साथ, तब तक खातिर प्रणाम करै छी।